पूजा जर खा किया तू मरबे तम केना रहगे बाबू के धक्का रहब केना रहबै बाबू कते धक्का रहबै बाबू के बेटा के मुंह देखबे नहीं करै छथिन बाबू हमर मुंह केना देखथिन रे तो 5 लाख रुपया के जा मांग है का कहाँ 5000 से की हुए वाला हो ओ 400 रुपया उठाबै छी पेंशन हमरा घर में भ जाइया टेंशन ओ 400 रुपया उठाबै छी पेंशन हमरा घर में भ जाइया टेंशन जखने महीना लगै है आ बुढ़वा पेंशन जे उठा कऽ लबै छियै तऽ हमर बेटा पुतहु एक नंबर के जे लोभित एक नंबर के लोभित आँय जखने जेबै तऽ कहतै कि बाबूजी पाइ देथिन ने पेंशन उठा कऽ एलखिन हँ मुर्गा मंगबै छी ई खस्सीके मांस मंगबै छी अपना के कमाइ पर जे ओकरा सबके बुझाइ मन पूरा नहि होइ आ बुढ़बाके 400 रुपया जे पेंशन भेटै है बुढ़बा पेंशन ताहि लए ध्यान देने रहै है आँय ताहि लए ध्यान देने रहै है बुझियौ तऽ एहन होइके चाही ताहि दुआरे हम जे एकटा पाइ करी अपना पुतहुके नहि देबै जाइ छै के बगलके कोनो महिलाके दऽ देबै ओकरा कहबै अहाँ राखू एहि पैसाके सम्हारि कऽ आ हमरा जरूरत पड़तै या कोनो देही मेहीमे दिक्कत होत तऽ हमरा अहाँ निकालि कऽ देब हँ आ किएकि हमरा जखने देखतै लगमे पैसा तऽ बेटा पुतहु हमरा तंग करबे करतै आ हमरासँ मांगबे करतै कऽ ताहि दुआरे ई पैसाके ओरिया कऽ आ बगल वालीके दऽ देबै घर ही में घुसिया रह जाइ छै ये ये कतऽ गेलियै सुनबो करै छै मर्दाबा आय जब तक ये चाय पे के बात बजबै तबे सुनबे नहि करतै एक बात तऽ कहियो सुनबे नहि की करतै भेल ये कतऽ गेल अहाँके कोनो चिंता फिकिर यऽ आय खाली खा लै छै आ घर में घुसल रह जाइ छै कथी लए नहि चिंता ए, फिकर सुन ना कहै छै पहिले बाबू जे छै अपन हाँ। हुनका ये बुढ़वा पिलसुम मिले वाला है बुढ़वा पेंशन हाँ तऽ आइ तऽ आइए मिले वाला है की? आइए मिले वाला छै बुझलखिन हाँ तऽ कहै छै कि बाबू के की करू नहि करू एना करू एना करू कि बाबू पूरा बुढ़वा पिलसुम अपना सबके दे दे से दिमाग लगाओ अहाँ आइए तऽ एक साल वाला पैसा बुढ़वा के मिलतै तऽ बहुते मिलतै नहि पूरा एक साल की एक साल के एक दू महीना बेसी होतै 2 महीना बेसी हाँ होतै तऽ एते दिन मोटगरे के पैसा मिलतै। मोटगर एते मोट पैसा मिलतै बुढ़वा के केना आ के फेर बुढ़वा नहि से कही पैसा केकरो दऽ दे अड़ोसी पड़ोसी के ककरो नहि दिअ देबै बुढ़वा जखनिए एतै ने अंगनामे हाँ तऽ कोनो ने कोनो दिमाग लगबऽ पड़तै ये हम की कहै छी एगो बात कहू कहू ने हमरा तऽ मन करैया कि नींबू पानी के बढ़िया से गाड़ि कऽ अच्छा से मिला कऽ शरबत बना कऽ आ बुढ़वा के आगू में देती अत्ते मिठगर बोली बोलती अत्ते मिठगर बोली बोलती जो कहियो ओकर बहुओ ने बोलने होते एकदम सही बात एकदम सही बात कहलियै रे बुढ़वा तऽ इएह नींबू पानी पर ठंडा जेतै हाँ आ मिठगर मिठगर बात जे बोली पर कहबै मिठास हो जेते बुढ़वा के अंदर लोभा जेते तुरंते पैसा दऽ देतै तुरंते दऽ देतै एना करू अहाँ जल्दी से नींबू पानी के तैयारी करू अच्छा ठीक छै आ बाबू एतै तऽ हम जे है से बाबू के गोर दाबऽ लगबै आ नींबू पानी दिबै एकदम हाँ ई तो भेलै कमाल के बात कमाल के बात जल्दी चल जल्दी करू। ये कहाँ गेली बेलना चुकला फुरवाली ये बेलना चुकला फुरवाली के कनिया ई ढोरबा काका छथिन हाँ की बात कहलियनि की हाँ ये देखियौ अहाँके पासमे एहि दुआरे एलहुँ हन बैसथिन कि हमर बेटा पुतहु जे है सी नंबर के लोभी आदमी है कैला कथी भेल या से महीने महीना जे 400 रुपया सरकार दै है बुढ़वा पिलसू हाँ से तऽ दही बूढ़ सूढ़ के आ से उठा कऽ लऽ छियै तऽ हमर बेटा पुतहु कहै कि जे ओ दऽ देथिन ने मुर्गा मंगा दै छियनि मछली मंगा दै छियनि आँय बुझियौ तऽ नहि देथिन अहाँके बेटा पुतहु तऽ बड़ लोभित छै गई माय गई हम जे दिन हमरा से 10,000 रुपया कर्जा लऽ गेल से तऽ हम जाइ छी मांगे लए तऽ कहै हम तोहर पैसा नहि जानी छियै सएह बुझियौ बड़ बाप रे तते फेरल हिनकर पुतहु से तऽ बाते छोड़ि देथिन अब ते ओकर से कमाई है ताहि पर ओकरा सबके मन नहि पूरा होइ है नहि देथिन आ हमर 400 रुपया जे लग सरकार दै है के मदद के रूप में बूढ़ पुरान के आ ताहि पर टिसना लगेने रहे के। कका नहीं देथिन मन खराब जो होतन तो पूछल नहीं जैते ना हिनकर पुतहु तें दुआरे हिनका हाँ पास बेरा में मकना एलियै हन। रखने रहथिन तें दुआरे हिनका पास में एलियनि हन जे पैसा है का से हिनका दऽ दै छनि का आ ई सम्हारि कऽ रखतथिन बुझलियै हमरा देथिन हाँ हाँ ओ, ठीक छै हम राखि देबै सम्हारि के आ बेर बेगरता पर जरूरी पड़तै हमरा जहन देहिए में ही कोनो दिक्कत भऽ जायत है ना कोनो सामान लिए के होयत खरीदे के होयत तऽ यहाँ से मांगे लायब तऽ हमरा देब ठीक छै हम दऽ देबन ओना जर में जे पाइ रहतै तऽ बेटा पुतहु कखनो हमरा झगड़ा झाँटी कऽ कऽ लऽ लेत हाँ छीन आ लेत घर में नहीं पैसा। धरथिन हाँ। नहीं तो चोरा के लऽ लेतन हालिया हाँ हालिया ठीक छै, कते पैसा छन? 5000 रुपैआ है, बुझलियै? 5000 है का, ठीक बुझलियै? छै, गन ले होती, हम केला जाउ गने ला। हाँ। ठीक छै। चलै छी हम। ठीक छै, जाथी। एकरा ओरिया के रखने रहब आ जखनी जखनी मांगब तखनी तखनी निकालि कऽ देल हम करब। दऽ देबन, टेंशन नहि। हम ओहनो आदमी नहि छियै कि दोसर पैसा के लोभ देखा देलक तऽ लऽ लेली। हम ना नहि छियै पैसा ओहन। हमरा पास में रहतै आ ना हमरा सब झगड़ा करतै। नहि बाँस रहतै, नहि बौसली बजतै। ठीक छै। चलै छी हम, चलै छी। ठीक छै, जाथी। जा, पेटी में रखि देब, पेटी में। ठीक छै। ठीक है, चलै छी हम। गई माय, गई माय, अपने बेटा पुतोह के ढोरबा काका पैसा नहीं देलकैया आ हमरा ले दियल। हमरो सियानी कमाइ खटैया, हम ओहि पैसा के रंग बिरंग के सामान खरीद लै छियै आ हमरा बड़ मोन लागल या खस्सी के मांस खाय लागी। एहि पैसा के हम खस्सी के मांस लऽ के आ हम खा लेबै। गई माय, गे माय, भने चलि गेलै बुढ़वा बुढ़वा। ओ राजा, ओ राजा, केना हम रहबै गे my, गे my गे? के गो किरनी पर हमर साई केना जिंदा रहतै गे? की करबै, भगवान के इएह मर्जी छलै। ओ राजा, ओ राजा, कोन साई लेबै हम गे my, गे my? ये कते नीक छलियै या की भऽ गेलै? नहि कानू, नहि कानू। एते कानब तऽ अहाँके जे है से धड़कन के बीमारी तेज भऽ जायत। अहूँके हमरा बुझैया दिल नहि कमजोर भऽ जाय, ताहि दुआरे नहि कानू। यो हम जी का की करबै यो? यो हमर राजा, यो राजा। कनिया, या कनिया छियै, ला ला। ओ बाबू, ओ बाबू। ठंडा पानि चला के लाओ, पीबै हम। आइ गे भाइ। गे माय, गे माय, राजा, राजा। ये नहि कानू, नहि ये। जा, जा, जा। ए, कथी ला करै छै? की भेलै बौआ के? आय। ये एगो किडनी पूरा खा गेलै ये बाबूजी। किडनी पूरा खा गेलै? अरे बाप, ई हम की देख रहले हन का? आ ई की देख रहलियै हम? पूरा किडनी खा गेलै एगो, एकेटा है छोड़ देलै बाबूजी। ना कैला नहि करै छू। छथिन? नहि छू, नहि ये। रे, एना केना भऽ गेलौ रे? आय, केना के भऽ गेलौ ई बात? केना के भऽ गेलै? आ भगवान के इएह लीला छलै। गेलियै डॉक्टर लग। कहलकै एगो किडनीए फेल छै। बुझा, ई सब हमरा पहिले कहलकै ई सब बात जे हमरा किडनी फेल है का। आ इधर गेलियै पेंशन उठाबे आ इधर जे माथा में टेंशन लऽ लेलियै। आँय? हमरा सबके मालूम छलै कि डॉक्टर साहब कहलकै, एतऽ पता चललै। ओ पूरा 5 लाख रुपया मांगै छै डॉक्टर। 5 लाख रुपैआ? बुझियौ तऽ 5 लाख रुपैआ नहि देलियै आनि कऽ कतऽ से? कतऽ से देबै हम 5 लाख रुपया के दैया, के दैया? जहर खाय ला तऽ पाइए नहि है बाबू, आब 5 लाख रुपैआ कतऽ से एतै? ससुरार फोन करती ना, ससुर असार लऽ कऽ अबितौ। ककरो ला नहीं है, ककरो ला नहीं बाबू। हमरा 2 रुपया के जहर आनि दऽ, हम खा के मर जाएब। ये नहीं बाजने नहीं बुझा, ये। जहर खा किया तू मर मरबे? जेबै तब केना रहबै? बाबू के धक्का रहब, केना रहबै? बाबू कते तक रहबै? बाबू के बेटा के मुंह देखबे नहीं करै छथिन बाबू, हमर मुंह केना देखथिन? रे, तऽ 5 लाख रुपया के जहाँ मांग है का, तहाँ 5000 से की हुए वाला हो? हमरा तऽ पेंशन बाबूजी। 5000 उठलै हन। 5000 रुपया ई दऽ देथिन तऽ इनका भर्ती कऽ देबै आ भर्ती कऽ देबै तऽ हम ग्रुप में से लोन उठा कऽ हम इनका इलाज करा लेबै। बुझा। हमरा तऽ भर्ती करेला पैसा ना। हमरा कोन दुर्मति आ लगलै जे 5000 रुपया जे है बेला चुगला पुआली के दऽ देलियै आ फेर एकरा मांगे पड़तै। ये तरफ कर, ये अब हमने बेसी तरफ। अच्छा, अस्थिर अस्थिर, हम पाइ लेने अबै छौ, पाइ लेने अबै छौ। बाबूजी कहने बाबू, कि जल्दी हम करो ना। भर्ती करा देबै। लेने अबै छौ पैसा। बुझा, सारा कोन आफत भऽ गेलक से नहि जाय आइ, कोन आफत भऽ गेल? चल। आ गेल तऽ। के लगलै कि चट सिंह बाबू 5000 गुड आइडिया रुपया अहाँके ये। हैं? गुड आइडिया अहाँके। नीक नीक एक्टिंग केलिए ने? बहुत अच्छा, बहुत अच्छा के माय के माय, बहुत अच्छा आइडिया है। रह दियो, पैसा लगा आबऽ दियो पहिले। आबे दियौ। हाँ। आब अबै छै तऽ कनबै ने, तऽ माथा दुखाय लगै। हाँ हाँ हाँ। देखियौ, एकरा कहै छै दुनू प्राणी मिल के जे कोनो आइडिया लगबै तऽ केन केन के फेल कऽ देबै। केन केन के फेल कऽ देबै, सही बात कहलियै। आई बुढ़वा की चीज। जलना चुगला पुरवाली छियै ये, मेरा चुगला पुरवाली कनिया। के? हम ढोरबा काका छी। ढोरबा काका की बात छन? अहाँके जे कहने रही जे हमरा देही मेही में जे पाइ निकालि कऽ देब। हाँ। तऽ 5000 रुपया देली से दिया, जल्दी दिया, हमरा बेटा के भर्ती कराबे के हॉस्पिटल में। पाइ तऽ हम खर्चा कऽ देली, कथी से पाइ दी? ओकरा रे एकटा किडनीए जे खराब भऽ गेलै हन, डैमेज भऽ गेलै हन, बुझलियै? 5 लाख रुपया तऽ मांग करै है, तत्काली 5000 रुपया दऽ देबै ने तऽ एडमिशन भऽ जेतै, ओहिमे भर्ती भऽ जेतै हमर बेटा। पाइ तऽ उठि गेलै। उठि गेलै? हाँ। है केहन बात अहाँ करै छी का? पाइ केना उठि जेतै का? अहाँके तऽ कहने रही ना कि जखनी जखनी मांगे तखनी तखनी अहाँ निकालि कऽ हमरा देब। नहि, 2000 रुपया के अपन शौक सिंहार लऽ लेलियै आ 1000 के माउस पर मोन लगल छल खाइके, से 1000 के माउस लऽ लेलियै आ 2000 रुपया ओहिना बचि गेलै। तऽ हमरा मायके बड़ मोन खराब छल, हमरा देखल नहि गेलै तऽ अपन मायके पठा देली 2000 रुपया। हमरा पाइ लऽ कऽ अहाँ छाड़ मार करै छियै का? हमरा पाइ लऽ कऽ छाड़ मार करै छी? हे तऽ हमरा मायके मोन खराब तब ने 2 पैसा। अपना जानि के अहाँके हम पाइ देलहुँ जे राखू जोगा कऽ आ वक्त पर निकालि कऽ देब, आ से यहाँ छहर मार कऽ लेली पैसा। छहर मार केना कऽ लेतै बाबू? छहर मार केना कऽ लेतै? आइ ई चोरनी आ मौगी के तू केना पैसा दऽ देला हो? आइ ये देखियो कौन बात है, सब नहीं बात, हम चोरनी आ कौन बेटवा बेटखौकी के पैसा धार दै छी, कौन सर मोहगनी के पैसा धार दै छी, सिया के खा जो। हमर पाइ धार नै छी, हमर बाबू के पैसा ले लियो, सब पैसा पैसा ले छी, हमर पैसा धार ले छी, हमर सासु के फुसला लेने छी, आ के ससुर देना चाह लेने छी बाबू। ससुर के हमरा के पैसा दे? तू कथी ले उठ के तो ऑपरेशन भेल हौ का? घाव दर्द करतौ। ऑपरेशन नहीं भेल है, ले ले नाटक केने रहियै, नाटक केने रहियै। गई नाटक बुढ़वा के पाइ तऽ कथी करी? कथी करी? की कहलखिन पैसा? ई मम्मी के केना पैसा दऽ देलखिन? आइ हौ बेटा पुतहु तोरा आन भऽ गेला आ दोसर लोग तोरा अपन भऽ गेला की? आँय रे तोरा दुनू के चलते एहि बेचारी के पाइ दऽ देलियै जे रखने रहू। तऽ रखने हो ने, आ जखनी जखनी निकालतै तखनी देब, आ से की केलकै? इहो पाइ लऽ कऽ छाड़ मारी कऽ देलकै। करता नहीं, करता नहीं। आँय बुद्धि तऽ हाँ बुढ़वा के खा ले, देखे चलू अंगना, कुछ नहीं, घर से निकाल घर से निकाल देबै। अब रहथिन एकरा तऽ बौआ हे नहीं रहो, एहा मौगी के धऽ के रह, एहा मौगी के लबरी मौगी ससुर गाय के तऽ हमर बौआ नहि छै, लबरी मौगी। रे रे बनुकबा बेटा पुतहु नहीं करे का नथी करिया, घर में फूट डाल देले ने यहाँ, फूट डाल देले। हम सामने नहीं रहै छी, जाके हमरा दुहाई बसे ओनी पहिले ये पहिले लिए हमरा दुहाई बसे चलो पुरस के मौगी जब सुनते समाचार ले खूब करे जाकी। बुझियौ बुझियौ दर्शक बंधु, आय देखलियै कोन मौगी छलै का? आय के छिछा बिछाय अपना जान के पाइ देले जे यहाँ राखू, हमरा वक्त पर निकालि कऽ देब, बेटा पुतहु के डर से, आ से देखियौ पाइ लऽ कऽ छहर महर कऽ लेलकै। आय आ बेटा पुतहु मुँह फुला कऽ चलि गेलै घर। आब घर जेबै तऽ हमरा खाए देतै, घरमे रहै देतै, ठोरी पर के बेलेबे ने करतै का? आय बुझियौ हमही गलती कऽ देलियै, हमही गलती कऽ देलियै।